आइ बहुसूत्री मांगके लऽ कऽ मिथिला स्टूडेंट यूनियन ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयमे घेराव कऽ रहल छै आओर दरअसल बात करी विश्वविद्यालयके तऽ नहि सिर्फ मिथिला विश्वविद्यालय, चाहे ओ मगध होइ आ बिहार होइ, भागलपुरके सबौर होइ, पटना होइ, शिक्षा व्यवस्थाके जहाँ तक बात छै तऽ बिहार अपन निम्नतम अपन लचर स्तरके छू रहल छै। आओर ई कोनो आइसँ नहि छै। जाहि टाइममे हमसभ पास आउट भेल रही, 2001 2004के हमरा सबके सेशन छल, डिग्री हमरा सबके 6मे भेटल। तऽ बहुत रास चीज छै। एक तऽ जे कास्ट सिस्टम एहिठाम छै, जाहिमे जनरलके एतेक साल भेटै छै, ओ बी सी के एतेक साल भेटै छै, एस सी एस टी के एतेक साल भेटै छै, वा एहि चीजके जँ छोड़ियो दियै तऽ व्यापक रूपसँ जे विद्यार्थीके उम्र खतम होइत छै तकरा जिम्मेदारी के लेतै? कम्पीटिशनके अगर तैयारी करऽ जेतै तऽ ओहिठाम एकटा समय सीमा होइत छै। तऽ एहि तमाम तरहक चीजके जे छै से लऽ कऽ एहिठाम एकटा बहुसूत्री मांग मिथिला स्टूडेंट यूनियनके रहलैए। एकटा सार्थक प्रयास छै, एकर समर्थन करबाक चाही। अविनाश जी हमरा सङ्गे छथि। की की मांग छलै अहाँ सभक? देखियौ, आइ जे हमसभ विश्वविद्यालयमे आन्दोलन केलियै हँ 15 जूनके, एहिमे हमर सबके 11 सूत्री मांग छलै हँ। पहिला मांग छलै हन कि विद्यार्थीके 3 सालके डिग्री 3 सालमे नहि देल जाइ छै। दोसर जे मुख्य मांग छै हमर सबके कि एकेडमिक कैलेंडर नहि छै। 10माके बच्चाके बुझल छै कहिया पास हेतै, कहिया परीक्षा हेतै। 12वींके बच्चाके बुझल छै कहिया पास हेतै, परीक्षा हेतै। लेकिन जब बच्चा ग्रेजुएशनमे आबै छै तऽ ओकरा पते नहि चलै छै कि कहिया परीक्षा हेतै, कहिया पास हेतै। तऽ एकेडमिक कैलेंडर लागू होइ। तेसर मुख्य मांग छै कि छात्र संघके चुनाव पूरा बिहारमे सिर्फ मिथिला यूनिवर्सिटी एहन छै जे पिछला 3 सालसँ होइ छलै हन, हमर सबके दबावमे, एम एस यू के दबावमे, लेकिन ओहो 2 सालसँ बन्द भऽ गेलै हन। चौथा मुद्दा छलै कि लॉ आओर डिस्टेंसके पढ़ाइ पहिले तऽ होइ छलै, प्रतिष्ठित कॉलेज छलै, बहुत पैघ इंफ्रास्ट्रक्चर छलै, डिस्टेंसमे तऽ लाखो बच्चा छलै। ई 4 सूत्री हमर मुख्य मांग छलै। एहिके अलावा बी एड सब मांग छै, एस सी एस टी छात्रवला मांग छै आओर अन्य अन्य मांग छै। एहि मांग पर हमसब आइ एतऽ एलियै। जी, तऽ कोनो बातचीत भेलै मैनेजमेंटसँ या फेर एहन तरहक कोनो चीज जे आश्वासन देल गेल अहाँ सबके, आश्वस्त कयल गेल, नहि हमसब एहिपर अमल करबै? देखियौ, कहीं ने कहीं हमरा सबके लागै छै कि ई यूनिवर्सिटीके यूनिवर्सिटी प्रशासन, यूनिवर्सिटी कुलपति, यूनिवर्सिटीके प्रोफेसर या यूनिवर्सिटीके कर्मचारी नहि चलबै छै। परीक्षा कैलेंडरके मामलेमे, 3 सालके डिग्रीके मामलेमे एकरा मिथिला स्टूडेंट यूनियन चलबै छै। अभी हमसब एतऽ ठाढ़ छलियै आओर हमसब एतऽ एनाउंस केलियै हँ कि फर्स्ट ईयरमे जे अभी लड़का छै, जकर रिजल्टमे 10 महीनाके डिले भेलै, ओकरा हमसब थर्ड ईयरके रिजल्ट 30 जून 2023के दियाबैके काज करबै। यूनिवर्सिटीके कोनो भी मतलब नहि छै, ओकर पदाधिकारी होइ, ओकर कर्मचारी होइ, ओकर प्रोफेसर होइ, ओकर डीन होइ, ओकर डिपार्टमेंट होइ। लेकिन हमरा सबके लागैए कि अगर हमसब एक साल तक लगातार आइसँ लऽ कऽ अगला 30 जून तक लागल रहलियै तऽ फेरसँ हमसब यूनिवर्सिटीके सेशनके टाइमपर आनि देबै। तऽ हमसब यूनिवर्सिटीके ई मामलामे कंटिन्यूअस पाछू पड़ि कऽ काज कराबैके काज करै छियै। एहि मामलाके अलग जतेक भी मामला छै, जाहिमे पैसा इन्वॉल्व छै, जाहिमे यूनिवर्सिटी प्रशासनके किछु पैसा बनै छै, ओहिपर हमसब पैघ पैघ संघर्ष करै छियै, लेकिन ओहिमे किछु नहि निकलै छै। जेना अभीके समयमे रिजल्ट एलै हँ, बहुत सारा बच्चाके प्रमोट कऽ देल गेलै हन, बहुत सारा बच्चाके फेल कऽ देल गेलै हँ। पिछला 30 सालसँ लगातार ई काज होइ छै। ई काज एहि दुआरे नहि होइ छै कि बच्चा प्रमोट भऽ जाइ छै। ई काज एहि दुआरे होइ छै कि यूनिवर्सिटी प्रशासनके इर्द गिर्द जे दलाल बैठल छै, ओ 5000, 10,000, 20,000 रुपैआ बच्चासँ ठकै आओर ओकरा पास कराबैके गारंटी लै, जे खेल हर रिजल्टके बाद होइत रहै छै। एहियो पर रोक लगाबैके हमसब लगातार कोशिश करै छियै। चूँकि पैसा रुपैआ भ्रष्टाचार ऊपरसँ नीचाँ तक बैठल लोकमे छै, एहिपर रोक नहि लागि पाबै छै। अभियो जतेक भी बच्चा छथिन, हुनका अभी जे वार्ता भेलै हन, ओहिमे कहलखिन हँ कि जतेक भी प्रमोटेड बच्चा छै, ओहियो पर हमसब संज्ञान लेब। तऽ ओहियोमे हमसब लागल छी आओर ई खेलके पर्दाफाश करैमे एहिबेर मजबूतीसँ जुटबै। अनूप छथि हमरा सङ्गे। आओर की की मांग छलैए आओर वार्तामे की सब चीज निकलि कऽ एलैए? हमर सबके जे पहिला मांग छलैए कि भाइ, 3 सालके डिग्री अहाँ 3 सालमे दियौ। कोनो भी विश्वविद्यालय अगर बिहारमे, अहाँ बिहारके सिवा कोनो राज्यमे जेबै तऽ ई मांग नहि होइ छै। कतहु मांग होइ छै कि भैया, नीकसँ हमरा शिक्षा मिलए, नियमित क्लास होइ आओर विश्वविद्यालयमे सुविधा बढ़ायल जाय। अगर कतहु मानि लियौ जादा अहाँके कॉलेजके संख्या कम छै तऽ कॉलेजके संख्या बढ़ाबऽ पर सेहो माँग होइ छै। लेकिन दुर्भाग्यवश हमरा सबके मिथिला यूनिवर्सिटीमे ई माँग करऽ पड़ल कि 3 सालके डिग्री हमरा सबके 3 सालमे देल जाय, जाहिपर विश्वविद्यालय प्रशासन द्वारा सकारात्मक जे छै एखन तक वार्ता भेलैए आओर लिखितमे आश्वासन देल गेलैए कि देल जेतै। आओर अखन जे वर्तमानमे जे चलि रहल छै सेशन, ओ वएह कमसँ कम 1.5 साल लेट छै। 3 सालके डिग्री 4 सालमे, 4.5 सालमे मिल रहल छै। तऽ पहिला तऽ हमर सबके इएह माँग छलैए जे हमरा ई कहैत कोनो गर्व नहि भऽ रहल अइ, हमरा ई कहैत अफसोसो भऽ रहल अइ कि हमर राज्यमे ई हालत भऽ गेलैए, बिहार एहन पिछड़ल राज्यमे जतऽ हमरा सबके ई सब माँग करऽ पड़ि रहल अइ। हमरा सबके माँग करबाक चाही कॉलेजके संख्या बढ़ाउ, कॉलेजमे गुणवत्ता बढ़ाउ, लेकिन हमसब माँग कऽ रहल छी 3 सालवला, तऽ एहिपर आश्वासन मिललैए। सङ्गे सङ्गे हमर सबके एगो प्रमुख माँग रहै कि जेना अहाँ कोनो भी विश्वविद्यालय छै तऽ अहाँ परीक्षा कैलेंडर जारी करियौ, जे जाहिसँ कमसँ कम अहाँ जारी करियौ कि कहिया एग्जाम हेतै, कहिया फॉर्म भरेतै, कहिया ओकर रिजल्ट एतै। वर्तमानमे की भऽ रहल छै कि पार्ट 1के एग्जाम भेलै आओर 8 महीना छै, एखन तक 8 महीनासँ रिजल्ट नहि एलैए। पार्ट 2के ई 7 महीनासँ रिजल्ट नहि एलैए, काल्हि अहाँके धड़फड़ीमे रिजल्ट देल गेलै, जाहिमे कॉलेजके कॉलेज फेल कऽ देल गेलैए। तऽ हमसब एगो प्रमुख माँग कऽ रहल छी कि भैया कमसँ कम परीक्षा कैलेंडर जारी करियौ। आइ काल्हि ई हरेक खेल होइ छै, कोनो भी अहाँके जइयौ हर जगह कैलेंडर जारी होइ छै कि फल्लाँ महीना फल्लाँ चीज फल्लाँ चीज हेतै। तऽ परीक्षा कैलेंडरके हमर सबके माँग छलैए। सङ्गे सङ्गे एगो प्रमुख माँग छलै क्लासके नियमित रूपसँ सञ्चालन कयल जाय, हमर सबके लाइब्रेरी बनायल जाय आओर जे गुणवत्तापूर्वक शिक्षा हमर सबके अधिकार छै। अखन जतेक भी गरीब विद्यार्थी छथिन, लगभग लगभग खास कऽ कोरोनासँ पहिने कॉलेजमे शिक्षा कमसँ क्लास होइ छलैए, खास कऽ सी एम कॉलेज, जे बड़का बड़का कॉलेज छै, आर के कॉलेज। लेकिन कोरोनाके बाद शिक्षा व्यवस्था पूराके पूरा ध्वस्त भऽ गेलैए। तऽ हमर सबके एगो इहो माँग छै कि कमसँ कम कोरोनासँ पहिले जे बच्चा अबै छलखिन हेँ पढ़ऽ लेल, हुनका दोबारा कॉलेज वापस लायल जाय। बहुत बड़ा बड़का माँग नहि छलै कि कमसँ अहाँ बहुत बड़का आमूलचूल परिवर्तन अहाँ अचानक नहि कऽ सकै छी, लेकिन कमसँ कम 2020सँ पहिले जे स्थिति रहै ओ यथास्थिति कमसँ कम बहाल कयल जाय आओर ओकर बाद अहाँके एहिपर आओर काज कयल जाय ताकि ज्यादासँ ज्यादा बच्चा एतऽ अबैत। ई सब प्रमुख माँग छलैए हमर सब। आदित्य छथि, अहाँ अन्दरमे छलहुँ हेँ बैसारमे, की केना बात निकलि कऽ एलै? जे हमर सबके 11 सूत्री माँग छलैए विश्वविद्यालय प्रशासन सुनलकैए आओर ओहि सब माँगपर, हरेक माँगपर विभिन्न लिखित सूचना देलकैए, लिखित जारी केलकै। जेना एकटा माँग छलैए जे सेशन रेगुलर हेबाक चाही, तऽ ओ एकटा वचन छै जे भाइ लिखल गेलैए जे एहि दिसम्बर तक, 2022के दिसम्बर तक सब सेशन रेगुलर भऽ जेतै, जतेक भी परीक्षा बाँकी छै ओ भऽ जेतै। एकटा हमर सबके शर्त छलैए जे अन्दर आबऽ देनाइ, आओर चूँकि ई एल एन एम U आन्दोलनके बाद ऑलरेडी वी सी आओर हुनका नीचाँमे जतेक भी पदाधिकारी छलखिन ओ छुट्टीपर चलि गेल छलखिन हेँ, तऽ एखन जे छै से अन्दर जे गप बात भेलै आओर डी एस डब्ल्यू सँ, एग्जाम कंट्रोलरसँ आओर हिनका सबसँ बात भेलै, तऽ ओ सब जे छै से अन्दर आबऽ दैके आदेश नहि दऽ सकै छथि। बाँकी ताहि दुआरे हमर छात्र सब एखन वापस गेलथि एतऽसँ, लेकिन बाँकी जतेक भी माँग छै 11 सूत्री, ओहि सब माँगपर लिखित आश्वासन देल गेलैए। अगर ओ माँगके पालन नहि हेतै तऽ की आगाँ जे छै भविष्यमे सेहो कोनो आन्दोलन देख सकै छी? जी जी बिल्कुल, आओर सिर्फ इएह नहि, एखन तऽ ई एल एन एम यू के तरफ भेलैए, हमसब आगाँ आबैवला वक्तमे ओ संसद मार्ग मिथिलावला ओहिके बाद अक्टूबरमे हमसब पूरा पैन बिहार आदेश देबऽवला छियै जे जे जाहि यूनिवर्सिटीमे छी ताहि यूनिवर्सिटीमे पहुँचू। जेना एल एन एम यू हमर एलै, बी एन एम यू वला छात्र सेहो ओतऽ आयल छलैए मानि लिअ, तऽ बी एन एम यू वलाके सेहो कहबै जे ओहि दिन अहाँ अपन बी एन एम यू जाउ, बी आर ए बी वला कहबै बी आर ए बी वला जाउ, आओर पैन बिहार एकटा आन्दोलन हेतै पूरा बिहार स्तरपर। दरअसल जहाँ तक मिथिला यूनिवर्सिटीके बात छै तऽ कुल मिला कऽ ई एकटा एहन विश्वविद्यालय छै जे जखन 2017के सेशन लास्ट भऽ रहल छलै तऽ नालंदा ओपन यूनिवर्सिटी मैथिलीके जे डिस्टेंस पढ़ाइ छलै तकरा बन्द कऽ देलकै। 18सँ एहिठाम डिस्टेंसके शुरुआत होइत छै एम ए मे, आओर हम स्वयं एहिठुनका पहिल बैचके विद्यार्थी रहैत छी, लेकिन नैकमे ए सर्टिफिकेशन नहि भेलाके कारण डिस्टेंस कोर्स एहिठामसँ बन्द कऽ देल जाइत छै। डिस्टेंस कोर्स बन्द भेलाके बाद जे सैकड़ोके संख्यामे, जे हजारोके संख्यामे लोक लोक मैथिली लऽ कऽ पढ़ि सकैत छलै, तकरा सभक भविष्य जे छै से कतहु ने कतहु अन्धकारमे चलि गेल। तऽ कुल मिला कऽ जहाँ तक बात छै से इएह छै जे सैकड़ो हजारो लोकके जे खास कऽ मैथिली या डिस्टेंसके अलग अलग कोर्समे अपन नाम दर्ज करेबाक इच्छुक छलथि जे कतहु काज कऽ रहल छथि, तऽ हुनका लोकनिक जे भविष्य छै ओ अधरमे चलि गेलै। ओतबे नहि, जखन पछिला बेर हमरा सब बहुत जोर शोर लगाकऽ मैथिलीमे 44-45 टा एडमिशन करेलियै, ताहि टाइममे जे एलाइड सब्जेक्ट होइ छै, जे कोन कोन कोर्समे जे आदमी ग्रेजुएशन केने छै ओ कोन विषयसँ केने छै आओर एम ए मे जे करतै ओकर एलाइड सब्जेक्ट कोन कोन भऽ सकै छै मैथिलीके, ओ तमाम तरहके यूनिवर्सिटी, चाहे ओ बिहार यूनिवर्सिटी होइ, मगध मगध होइ, पटना होइ, तमाम यूनिवर्सिटीमे ओ चीज के जिक्र कयल गेलै, लेकिन एहिठुनका जे प्रबंधन छै ओ एतेक बाहियात, हम कहि सकै छी, शब्द यूज करै छी, माफ करब, एहि तरहक लचर एहिठुनका व्यवस्था छै। एडमिनिस्ट्रेटिव अगर बात करी एडमिनिस्ट्रेशनके, तऽ एहि यूनिवर्सिटीके ई नहि बुझल छै जे राजभवनसँ जे कोनो नोटिफिकेशन निकलै छै ओ तमाम यूनिवर्सिटीके लेल एकेटा नोटिफिकेशन होइ छै। आओर एहिठुनका एलाइड सब्जेक्ट नहि घोषित कयलाके कारण 24 आओर 25टा जे छै, 24सँ 25टा जे मैथिलीमे जे केओ गोटा एडमिशन जे दाखिला लेने छलथि हेँ, हुनका सभक ओ पैसा बुड़ि जाइत छनि, जाहिमे 2-3टा हमरो छात्र सब रहैत छथि। तऽ कुल मिलाकऽ जे एहिठुनका स्थिति छै ओ अन्हेर गायवला बात छै, जकरा केओ देखनिहार नहि छै। आओर नहि सिर्फ ई अहाँके कोनो हम बात करै छी जे ग्रेजुएशनके पहिल फर्स्ट ईयरके बात करी, ओहिठामसँ लऽ कऽ अहाँ अगर पीएचडी तकके जे कोर्स एहिठामसँ कोर्स वर्क चलि रहल छै या जे कार्यप्रणाली छै, ओहि तमाम तरहक जे कोर्सेस छै, कोनो भी फैकल्टीसँ होइ, चाहे ओ साइंस होइ, कॉमर्स होइ, आर्ट्स होइ, एकरा अलावे जे कोनो प्रोफेशनल वोकेशनल जे कोर्स छै, ओहो कोर्सक जे स्थिति छै से कुल मिलाकऽ एहने छै। एकटा पैघ इंफ्रास्ट्रक्चर रहलाके बावजूद जे छै से एहिठुनका प्रबन्धन कुल मिलाकऽ हमरा हिसाबसँ जे छै शिथिल छै। आओर ओहन परिस्थितिमे अगर केओ गोटा आन्दोलन करैके लेल आबै छथि तऽ ओहि आन्दोलनके समर्थन हेबाक चाही, कारण एहि दुआरे जे 3 सालके कोर्स जखन 5 साल या 6 सालमे डिग्री भेटै छै तऽ ओहि बच्चाके 3 साल ओकर उम्र ओनाहिए खतम भऽ जाइ छै, जखन कि ओहि 3 सालमे ओकरा लग तैयारी करबाक बहुत रास अवसर रहै छै। ओहि 3 सालमे ओ बहुत किछु कऽ सकैए। तऽ एहि तरहेँ जे बच्चाके एज खतम कयल जा रहल छै या बच्चाके जे पंगु बनायल जा रहल छै, ताहिके विरोधमे निश्चित रूपसँ जे छै से पार्टी पॉलिटिक्ससँ इतर, तमाम तरहक चीजसँ इतर जे छै से स्टूडेंटके एक सङ्गे ठाढ़ हेबाक चाही। आओर नहि सिर्फ स्टूडेंटके, स्टूडेंटके जे अभिभावक सब, अभिभावक लोकनि छथि, ओहो सब सङ्ग आबिकऽ जे विश्वविद्यालय प्रबंधन छै या बिहार सरकारके जे शिक्षा मंत्री छथि या बिहार सरकारके जे अकर्मण्यता छै, ताहिपर जे छै से चोट करबाक चाही। आओर ई एकटा उचित आन्दोलन छै आओर एहि उचित आन्दोलनमे जतेक हमसब एकर समर्थन करियै ओ कम छै।